मार्केटिंग कते घटि रहल छै आइ बाप। डॉक्टर साहब नमस्कार। नमस्कार। डॉक्टर साहब नमस्कार। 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 जी कटी ले हूँ मैं डॉक्टर साहब नमस्कार। घुंघरू वाली रे उसी जगह पे नमस्कार से डॉक्टर साहब नमस्कार। कोई कोई जो तोरा भेलै सर भेलै नमस्कार नमस्कारे होइ छै। है ना घरो में करै छै डॉक्टर साहब। एहिना होइ छै गार्जियन छै घरके टेंशन भए जाइ छै। केना छै केना? कोन समस्या अछि कहू। समस्या ई छै जी लगे। हाँ। तू कहबी कि हम कहब? हमे कहबै। भैया ना माथा का ठड़ा ना ना। एना नहि करू सर। है अपने एना करू। ए सर अहाँके बाहर यार आबि सर आ ओते बेटी रहत ने साथ दै छै इसमे उतरि जाए। ताबा ताबा हमरा बहुतिया बेटी रहतै तऽ अहाँके ओहिसँ कोन प्रॉब्लम यऽ? सातेटा बेटी भेल छै समस्या ई छै ताहि दुआरे दवाइ दियौ जे बेटी जैसे नहि है। बेटेटा है। हाँ बंद करा दी जा सोच छै ने सएह बात बंद कए दिअ हमरा डॉक्टर साहब नहीं चाहिए हमरा। अरे? की करबै? हे ओते डॉक्टर लए कऽ नहि बसतै कहि दै छियौ। छुदर छै छै। अलक्ष्मी हरा शंकरी छै ई। सात गो बेटिए टा भेलै डॉक्टर साहब। एहिमे ओकर कोन गलती छै से कह कोन तऽ। गलती छै? तोरा संगे जे ई चीज हेतियौ तऽ तोँ अलक्ष्मी अपना आपके कहती। हे देखियौ हे ओते रामायण महाभारत हमरा नहि पढ़ाओ कहै छै जे भी दै छै से भूलिए के भूलिए के बियाह के जे हमर बेटी ससुरे ने बसै छै। आब देखियौ। अरे दवाइ दियौ जे बेटी भेनाइ बंद भए जाय और हमरा किछो करे के नहि यऽ। डॉक्टर साहब एक तऽ हमरा वएह 8 9 कट्ठा 10 कट्ठा जमीन सटा हेतै मिला कऽ हैं आ ओहीमे आब हमरा सुडा ई। नहीं डॉक्टर साहब बेटी बेटी नहीं छै हाँ? एकटा बेटीके बियाहमे कमती से 12 लाख कतऽसँ लागबै? अरे ला मन टुनमन भैया के बेटी के बियाह केलके अपने साइड में देखली टेंटे लगेने रहे 2 लाख के मिले जुले के मंटुनमा भैया का 17 लाख टका पड़ले एकटा बेटी बियाह करे में आ सातटा बेटी छै तऽ जोड़ियो तऽ कते पैसा खर्चा हेतै। मतलब अहाँके कोनो रोग नहि यऽ बेटीके परेशानी लए कऽ वएह टेंशन से आयल छियै ना? जी सर इएह टेंशन छी। अहाँके दवाइ दए दए बेटी नहि होयवला बेटा होयवला। मन होइए तऽ बेटा होयवला दियौ दया माया लगै छै डॉक्टर जी तऽ नहि मन होइए तऽ बेटी होयवला सफाइ बंद जैसे भए जाइ से दवाइ दियौ। 7टा तऽ भए गेलै। कथी नाम छै अहाँके सर? रामलाल जी जी कारपेंटर डी। रामलाल रामलाल जी हेलो सर कतऽ हरायल छी अपने? अरे टेंशन में छी डॉक्टर साहब यौ। टेंशन नहीं लिअ टेंशन लेबै बीपी बढ़ि जायत बीपी जे बढ़त तऽ अनेक किसिम के रोग डॉक्टर साहब एहिठिना बुझियौ ने एहिठिना एना करै छै तऽ घरमे हमरा कते करैत हेतै। घर में तोरा खाय ला छीन लै छौ। एकेटा ना समस्या बतान साथ रहे छै जे बेटी किया 7 8टा होइ छै से की दालि भात देखियौ डॉक्टर साहब दालि भात तरकारी घी पापड़ अचार दुईटा ढेनमा माय लगै छै एक और का दूध खाइ छी असगरे। अरे खेतै न खाय वाला जान छै तऽ खेतै कि नहि खेतै ओकरा मन होइ छै खाय के। तऽ खाय के छै ओते मस्त चीज सब खाय छै तऽ बेटो नहि देतै यौ डॉक्टर साहब। खेनाइ पिनाइ से बेटा बेटी नहि होइ छै बेटा बेटी सुनू बेटा बेटी ऊपर वाला जे भगवान हर राति नहि सुतै छै ई जागले रहै छै टेंशन मे मरतै कि जीतै आ कहू तऽ। तोहो बुझै अपना वाला ने छी हम मैया। सुतै छियै एको बेर। सुन मैया कहै छियौ बेटा बेटी ई ककरो ई जे कहतै ने हम बेटा जनमेबै आ बेटी जनमेबै ई अपन बस के बात नहि छियै। भरि राति डॉक्टर साहब सुतै छै 4 बजे जहाँ नींद आबै छै एकटा छोटकी छोड़ी आयल ए पापा हो 10 एले फराक किनबै आ कहू तऽ कतऽसँ फराक ओकरा देबै हम? अहाँके पैदा कयल भेल ओकरा परवरिश करऽ पड़त ने। अरे से धन पहिले सोचना चाही ने अहाँके। आ तऽ धनो भीतर तही दुआरे ने बन करबै लेलियै बन के दवाइ दियौ बन भाई के बेटी नहि हेतै। से से नहि होइ छै आइ जे अहाँ बंद करबै लेलियै 7टा भए गेल तब एलियै 2 3टा हेतै तब एतियै। सुनू बेटा बेटी एक समान छै एहिमे भिन्नता नहि करू। कहै छै आब हेतै बेटा तब हेतै बेटा आब हेतै बेटा तब हेतै बेटा आइ हेतै बेटा। डॉक्टर दोकान में आबि कऽ फौकनी लै छी। अबे दवाइ दियौ ने चलि जेबै। दवाइ ले ना। दवाइ दै छियौ पहिने गप सुन तकर बाद दवाइ दै छियौ। हमरा की जन्मल मैया। कपर जरुआ ई कपर जरुई हमरा। मैया सुन। हमहूँ कपर जरुआ। चिन्ह कपर जरुआ चिन्ह तो हे ई काम नहि करै छौ नसीबे मैया तोहर लड़ाइ नहि खराब। कर मैया लड़ाइ। नसीबे तोहर छौ। जते दुख ओकर कहै छियै ने तते अहूँ के सुनू कहै छी। बेटा बेटी एक समान होइ छै। बेटी अहाँके की लागैए engineer doctor overseer pilot engineer देशके प्रधानमंत्री राष्ट्रपति नहि बनै छै सांसद नहि बनै छै एमएलए नहि बनै छै गाउँपालिकाके मेयर नहि बनै छै। सब चीज बनै छै। तऽ हमरे कमा कऽ खिएतै, अनका घर चलि जेतै सब। अनका घर चलि जेतै तऽ की हेतै? तूहो तऽ ककरो बेटी रही ने। ओकरा के कमा के खिएतै? हम बूढ़ जकाँ तऽ मरि जेबै, एकरा के कोन दशा हेतै एकर? अरे कमे का किए दै से तऽ बादक बात छियै, बियाह में जे 17-18 लाख टका लगतै से कतऽ से आनबै? से तऽ ओकरा पढ़ाओ लिखाओ। पढ़ा लिखा नहि बुझै छियै अहाँ जे पढ़ाई लिखाई लए पैसा नहि छै। भरि दिना ट्रैक्टर में काम करै छै, 600 टका दै छै, तऽ बेटी के साथ साथ बेटी के कतऽ से पढ़ेबै हम? अहाँ जे छियै डॉक्टर साहब जे कोन स्कूल में फी लागै छै? सरकारी स्कूल में पढ़ाइ नहि छै, ओहो में फी लागै छै। सरकार ओहिमे हरेक आदमी के लत्ता कपड़ा हरेक चीज दै छै, आइ तक ले दै छै, ड्रेस दै छै। अरे चले चले, डॉक्टर लग नहि लेबै दबाइ, ई नहि लेतै, ई लेतै डॉक्टर। रह ना यौ बात डॉक्टर। बुझि लिअ रामलाल जी, अपने के नीक बात कहै छी। बेटा बेटी में कोनो फर्क नहि छै, बुझलियै ने? इंडिया के राष्ट्रपति अखनी देखियौ तऽ बेटी बनल छै ने। अहाँ बाप रहबै की बाप रे ससुर बाप लग से बेटी यौ नहि दै छै? डॉक्टर यौ, जे लऽ एलियै से काम हमरा कए दिअ। ओ नहि होइ छै मैया, हमरा पास ई दवाई नहि बनल छै जे तोरा बेटी बंद भए जेतो, बेटा हेतो। हमरा एकटा छोड़ी के ड्रेस के दाम बुझ न छै। ओहि दिना जे जेटकी छोड़ी गेलियै मोल कपड़ा दुकान में, आगि लगल छै। 3600 टका कहलकै ड्रेस के। हमरा तऽ 3600? हाँ, हमरा तऽ कहै छौ आँखि के पानि सुखि गेल। अखने ओते बाकिए छै। तऽ ओते महग नहि किनबै हम, सस्ते तू दवा। तऽ चुपे रह गे हरा शंखनी, चुपे रह तू। ए, अलक्षणी छै ई, नहि। हरा शंखनी। सुनू रामलाल जी, अहाँके कहै छी, अहाँ बुझू, अहाँ टेंशन नहि लिअ। सुनू, एकटा बात कहै छी, बेटी जे नहि रहतै, आइ अहाँके माय तऽ ककरो बेटी रहन यऽ, बेटी रहै तब ने अहाँ हमरा पैदा नाना भेलियै। के बेटी रे। नाना के बेटी रहै तब ने अहाँ अपन माय के कोखि से जन्मलियै, वएह कोखि से हमरा बेटो इएह जन्मै टा ने। अरे अरे अरे, ठीके बात कहै छै, लाइन पहिले ये डॉक्टर सुनू, साहब। लाइन। वएह कोखि से बेटो जन्मै छै, वएह कोखि से बेटियो जन्मै छै। जन्मै छै डॉक्टर कि नहि साहब जन्मै छै? आ नहि एकरा समझा दियौ तऽ कि बेटा बेटी के हमरे टा दुख छै, से समझा दियौ तऽ। नहि, सुनू, ई संसार यो रामलाल सर, सुनू, ई संसार के रीत छियै। भगवान जे चक्र चलबै छै ने, हरेक संसार से बुनि कऽ अहाँके जे बेटिए देलक ने, तऽ भगवान कुछ सोचि कऽ देलक। बेटी नहि रहतै, एकटा बात कहू, जीजा कतऽ से एतै? बेटी नहि रहतै तऽ माय कतऽ से बनतै? माय नहि रहतै तऽ बेटा कतऽ से एतै? बेटिए से तऽ पूरा संसार चलै छै ने। कहै छै मैं ठीके छै, तुम तऽ ककरो बेटिए छी, इहो ककरो बेटिए छै। हमरो दुईटा बेटी छै, आंचल आ सृष्टि नाम छियै। हमरा बेटा नहि भेल छै तऽ हम खुश छियै ने। हम अपन बेटीके पढ़ेबै लिखेबै। दूटा बेटी हमरो छै, एकटा बेटा है, तीन। तब खुश छी ने? हाँ। एकटा बात कहू, अहाँके जते मन अरे खुश रहते ने, बेटा छियै हम तब ने खुश छै। हाँ। ए तोरी हमरो एकटा पुतनी भए जेतै तऽ खुश हाँ, रहतै। तऽ भगवान हेतै, चाहतै तऽ भए सुनू, जेतै। हेतै। तू तऽ चुपे रह गई। एकटा बात था यऽ, कहै छै घरमे जते शान्त वातावरण राखै छै ने तऽ लक्ष्मी आबै छै, बुझलियै ने? अहाँ सब परिवारमे मिल कऽ रहू, भाभीजीके मिला कऽ राखू, सुख राखू, अहाँके जरूर भगवान सुनतै और एहि बेर अहाँके बेटा हैत। बेटी बंद करैवला, बेटा दैवला हमरा लग दवाइ नहि छै आ शायद नहि लागै छै कतहु छै, बुझलियै? ताहि खातिर अहाँके ठकि लेब, 5000 10,000 दए देब, ताहिसँ नहि हेतै। भगवान पर आस लगाउ, मानू एकरा, अहाँके बेटा जरूर हैत रामलाल जी। डॉक्टर साहब, कतऽ हेतै सो कनि एक रत्ती कहियौ। कतहु नहि हेतै, एतै हेतै, जेना चल। बेटी भेलै ए तेना बेटा। मैं डॉक्टर साहब की कहै छौ? अरे बेटिए के पढ़ेबै आ बेटी के पढ़ा के बड़का आदमी बनेबै रे, हम माय बाप के देखते तऽ खुश हेतै आ पढ़ल लिखल रहतै बेटी तऽ बुजुर्ग हेतै तऽ माय बाप के करबे करतै। की हो डॉक्टर साहब? चलू, ऊपर वाला के दया हेतै तऽ हेबे के करतै। कहलकै बेटी ने मैं गे मैं। नमस्कार यौ डॉक्टर साहब, की करबै? झगड़ा लड़ाइ नहि करू, बेटा जरूर हेतै एहि बेर अहाँके, बुझलियै? टेंशन डॉक्टर नहि लिअ। साहब, अहाँके समझला से समझ गेलै ने तऽ समझतै नहि, एहिना होइ छै, टेंशन भए जाइ छै। टेंशन एहि खातिर होइ छै जे घरमे कमाइ नहि रहै छै। अरे सोचऽ बेटी लागै के बियाह में पैसा मूल कर लै छै आदमी सब, बेटा जनमाबै तऽ रोग छै आ बेटा के दहेज नहीं लेके बियाह करे के रोगे नहीं छै, से ने टेंशन है। एते लागै छै, ई बात एते। ठीक कहलियै अहाँ। ताहि दुआरे। अहाँ अपन बेटी के पढ़ा लिखा के एहन लायक बनाबू, मेहनते करै छियै ने, पढ़ाउ लिखाउ, एहन अहाँ कामयाब बनाबू जे बेटा वाला जे हेतै ने तऽ अहाँके बेटी से बियाह करे खातिर लाइन में लाग। हे डॉक्टर साहब प्रणाम। चल के मैं सातों बेटी का हम स्कूल में नाम लिखेबे आ बड़का आदमी बनेबे पढ़ेगा। चल। डॉक्टर साहब प्रणाम। प्रणाम प्रणाम। नमस्कार। बाप रे गो, कथी लिखी छियै छली गो हमर लक्ष्मी?